हे उठा न दियो। अरे उठा दै छिलू, ले ले बेटा ले, बड़ भारी निमन से लजी है। हमर घर से अइबे करते ना, केना चिंता करै छी? टोका जका मुकला पहिले छी खाली हमरे नहीं राखे। तो केकरा पर काज बेटी के बियाह कर ली त बेटी के देबी सब। नानी घर से रहै छै, अपना नहीं बनबावे है। अपने बड़े सब बात तू बुझ जेबी। एकर कुत्ता जका लचाइल छी छारे से नहीं देखै छियै, लुब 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 करैत रहे, जे उठे पटांग बजऽ लगे, जेनाहिते ने तेनाहिते कन्ना करैत रहे। से तऽ हमरो मालूम मिस्टेक से भऽ गेलै जीजा। ओ जे रे कै रुपया भाड़ा चाही बोल ना। कै रुपया जे रुपया भाड़ा है ते रुपया ना देबह। 5 रुपया से भ देतौ। हम लॉलीपॉप चूसला नहीं मंगलियो हा, जा तू चूस लिया। ले ना तो 10 रुपया दै छु के 5 रुपया भाड़ा ले 8.5 रुपया लेतो, 10 रुपया दै छु ओइ लके चलि दिए जो। जो न जो रे। आ देखला हम नहीं चाहे छी कि मतारी हाथ के एते बनल लाई हम लात से फेंकू। रे तोरा 8 रुपया भाड़ा ले तो 1.5 रुपया के नाश्ता खा लिए जो। हम नहीं जेबे, छोड़ दो। भ जेतु रे, कथि लग किस किस करै छी? आप तो ल ले पूरा 1500 दे दियो। हां भ गेलै, भ गेलै। 15 रुपया हो आप नाश्ता पानी कर ले ले। हे उठा न दियो। अरे उठा दै छिलू, ले ले बेटा ले, बड़ भारी निमन से लजी है। रास्ता उस्ता में गिरा उड़ा नहीं दीही, बुझली? बौआ रे त ले। नहीं नहीं हे बेटा जा जा, नहीं सोना हम। बौआ रे बहन के समाचार से बना दे के बुझ लिए दो। हां निमन से पूछ पूछ लिया केना छै नहीं छै सब चीज पूछ के ये बेटा जा। निमन से? हां होते। ठीक है जा। जो जो बेटा जो। हे चल चलू आप बौआ के सनेस पठा देले, आप टेंशन फ्री भ गेली। आप चलू। आप कनका अहाँ के घर से सनेस लकायल कि नहीं? हमर घर, हमर घर से अइबे करते ना, केना चिंता करै छी? टोका जका मुकला पहिले छी खाली हमरे नहीं राखे। तो केकरा पर काज बेटी के बियाह कर ली त बेटी के देबी सब सोचू ना। हां चलू फोन करब बाबू के लागी। फोन करो फोन अथी के। चलू। सार के जैते बस में धक्का धुक्की खाइला, धक्को धुक्की खा के ढौआ ते मिले ऐसे निमन कनिका चोरिए चोरी दका दूर पड़ते सार वही दका चलि जाइ छी आ ओहि ढौआ के अपन कोनो चीज खा पी लेबे। सब बात ते छै ते ने नानी घर से रहै छै, अपना नहीं बनबावे है। सब बात तू यहाँ बुझ जेबी रे। मामा आइठिन से तो कथी ला तू हमरा बिन मंगनी में कहै छ बनबै ला? नानी भरोसे रह के मामे भरोसे रह, बुझली? बुआ अपन ने मुरही खर्चा होतो ने चूरा ने कुछो ने खर्चा होतो, सीधे तो मामा आइठिन से। तो दाल भात कैला खाइ छै? नहीं खो, भुखले रह। तो माई कहने छले बोलू भेज दे छो अधि के रे दाल भात बनेने छी ताले खा लेगा ना? जाय छम खाय। जो निकाल के खा लिए। सब बाप तेरे हमरे ठोंट पर चढ़ली त ई बिया हैगा, बिया दही त केन भ गेलै। सब कारिये कारिये बिया, एको गो उजर का बिया नहीं। हमर माय रे केन खाली करिकवा घिउरा वाला बिया अथी भेज देलकै। रे छराओ केरबा हां देख त केन के बारी घटा के दे दो। आई गे तू हमरे भरोसे रह छै, अपने नहीं जाय हो यार। जो ने दौड़ के दे बिया छोड़बै छी। हां बिया छोड़बी छै। ए मामा, अर्जुन मामा। हां चलो चलो चल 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 चल। आइ हो नानी सब नहीं आइल हा? नहीं हम अकेले लुआ। चलो कहाँ हम आए? वाह मम्मी वाह आ कत गेलो जीजा? ते कहलिए कथी है? उहे कहै छलै कि जेबी बोलू बहिन एठिन लाई मुरही लग, हम कहलिए कि नहीं होते जानाइ, ताहि दुआरे गेलियै मुँह कान रुइस फूलि के गेलै ओनी महा। कथी कहै छै? कैला नहीं कहलिए जाए आ हम अबै छी त बड़ निमन, उ नहीं जाओ अपन बहिन गाँव। एकर कुत्ता जका लचाइल छी छारे से नहीं देखै छियै? लुब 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 करैत रहे, जे उठे पटांग बजऽ लगे, जेनाहिते ने तेनाहिते कन्ना करैत रहे। से तऽ हमरो मालूम मिस्टेक से भ गेलै जीजा। कहूँ जेतै कतौ तऽ कथी कहतै आदमी सबसे तू कहता? नहीं भेजतब ओहि सार के, घर में बंद कर दे सार के पिंजरा में। तू खाना खा के एलेगा कि नहीं एलेगा? हम खानो खैलिए पीनो खैलिए सब चीज खा पी के। चल तो एक बारी और खा लेगा त लाई मुरही लके एलै, चल। हम नहीं खाबाऊ। नहीं खेबी? नहीं। के बैठे छौ आब कतऽ गेली मोचरुआ कभी एतै से हम किया नहीं गेली? हम आइयो घूम के। कतऽ जाइ छी? माइंड फ्रेश क के। जाओ ले जो ताले हम जाइ छी घरे में अपन। होते एतै त देखै छी कभी अबै। कतऽ गेल रही ककरो कोई चीज के पता है देखी त घिउरा झिमनी के बिया जहाँ तहाँ छिटले, कुछ समझ में ना आवे। मतलब काम करैत करैत परेशान भए जाइ छी। एक दिन के छुट्टी ले लिए धनिक से, कहलिए बहिन गाम पर जाए, सेहो केहन मगजमारी कर देलकै हमर घरवाली, कहीं नहीं जाइला। कथी हमर बहिन कह देना कुछ समझ में ना आवे। देख बिया सबके दशा पता गेलिए बिगट वाले बिगट वाले ये मुचिया रे आते कथी बे बैठू ना कथी कहै छी आले नहीं रास्ते कोई। हां भाई एले भाई एले। हां तब कते मंगन में छे अहाँ के भाई चलल त एते नहीं त भाई हमर त एते ने अपन भाई आयल त कते मंगन में छिए कते छली भोरे से लगेने आशा जे हां भाई आयल खुश रह चल ल नहीं गाँवे में छिए बैठ बैठ सार नरहे लेखा जे टंडेली मारत चल जाय छो ह लाज नहीं लगी ह कोई कहे वाला नहीं त कथी कहै छी। खाली हमरा तू गार जे पढ़ै छ से हम कह के चाहे छिए तू त बहिन से कते सीने दुनू भाई बहिन के हमर सास ससुर कल के बेटी के दया अभी पहले हमर बहिन के आशा में बैठल भोरे से कई बेर कहलिए जे ये लाई मुढ़ी बान्हि देम जाइ छी बहिन के पहुँचा देबै। हमर बहिन ओते निराश भऽ गेल ताहि लए हमरा कुछो नहीं पूरा हमर बहिन होते आशा में ओ कैला कहनी छा तो ओहो लागी लोक कनतै गे कैला नहीं दै छी लाई मुढ़ी बना के दो दिया तो देबही नहीं अपना कते मन लागल छल बोलो हमर भाई आयत भाई आयत वेट करी छले होत तेहने ओकरो दीदी बहिन वेट करी होती ना गे ये चुप बहिन दी चुप जा जा अगर एकरा चाइल्ड स्टाफ नहीं दिया जा दी छल दै छी केना करत रहे चल चल त तोरो करनी के वजह से नहीं जाय दे हो नहीं चलो बहिन दी सार नहीं तन आ आ बहिन दी सुनो ना कथी सुनू हम आई नहीं जी तू बुला कि ने हां हम बहिन ये पहुंचा दे हम काम के के दिन के छुट्टी लेने छी। हां आ तू रह जे कैला आ बहिन के कहे साँझे मांस उस मंगा देता आई रते रह जिया कैला हम नहीं खैले छी कहियो माछ मांस से बड़ निक दुलरुआ सार तोर बात तोर बहिन बुझ गेल से केकर बात बुझते सार प्यार से कहबो तो कोई बुझ जेते तो तू कहैत होबो रावण लेखा त केना सुनतो नहीं बड़ प्यार से कहै छलियै हम तो तोहर प्यार नहीं पचियो। चल चलू ना इलू इलू दूध के अथी दे दे दूध दे लिया। हां बाप रे हे हां भाई के राख लेबै। हां आ साँझ में मांस उस मंगा दे हम पुंगा के दीदी के बहिन के। हां आ जल्दी आबै छी ए भैया। हां अबे ना ठीक है जाओ काम कर काल से पहुंच जा त बढ़िया जगह पहुंच जाओ। ठीक है ठीक नहीं जा देती तो कथी कहती भने चल गेल छोड़ा बड़ी दूर जाए पड़ते टेम्पुओ वाला सबके दै छै गाड़ी घोड़ा साफ लेकिन पबनी तिहार में सब पबनी में लागल रहे कथी करिए गाड़ियो घोड़ा नहीं मिली। वएह देखै छियै एगो टेम्पू लागल जाइ छी आब टेम्पू लए चलि एली। कहलियै काका कनि हमरो लेने चलू ना। हाँ लेने चलो चला जे भाड़ा होतै से दऽ देब। कोई बात नहीं। बाप रे बाप चलो बाप रे बाप धन्यवाद देबऽ चाहै छियै पबनी दिनमे तू मिल गेला हकमि गेली। बाप रे बाप इएह घरे हमर बहिनके ल एना करो ना काका है ओनी साहब एक बेर भाड़ा दऽ देबै। हाँ होते ल यौ भगवान तते भारी है रुका दूध है दूध है दूध है रुका भैंसी के दूध देने हमर कनिया हमर बहिन ला जा। टेम्पू वाला के दिल से धन्यवाद दै छी बाप रे एहन मौका मिल गेलै नहीं तऽ बाप रे कुहाँ जे जाय कते भारी। आब चलि एली बहिन घरे कहाँ देखै छी बहिन के अंगना में राखै छी खाना बनाबै छी कथी के भैया कहूँ आते देखी ना भैया के मोबाइल में फोने नहीं लगी है अभी तक कहाँ आलिए देखी छी हम खाना बनाबै छी ता लल्लू बाद में हम फोन करब। चलि एली ललिया छै गे ललिया बहिन ललिया भैया अब अब भैया चल लली अब चल लला भैया गोर लागी छियै। खुश रह बहिन हम तोरे पैदा तक छलियो ह चल एली बहिन आई हो एक साल पर अभी छा एक दिन की अइबा एक दिन बहिन के समाचारो पूछे लागी कहियो नहीं अभी छा। कथी कहै छै बहिन गे तोर भौजी जे हो कसाई मिल गेल हो। आई हो तो तोरा भौजाई जे कहियो से करी छा आई कसाई भ गेला तू जहिया से हमर बाप मरलै my मरलै तहिया से हमरा तो देखी नहीं चाहिए भैया भौजाई हमर। कथी कहै छै बहिन को माया नहीं लगी हो तोरा सबके हमरा नहीं गे बहिन मजबूरी तू भाई के नहीं बुझबीही भौजाई तोर जे मिलल हो नहीं भौजाई नहीं कसाई भी मिल गेल। रात दिन जखन ते तोरा बारे में चर्चा करै छी फोनो जे लगबियो त मोबाइल छीन लेही। आब कथी कहै छै अखनी दिल के बात तोरा बताबै छियौ अपना दुनू भाई बहिन सहोदर भाई बहिन छै बुझले मजबूरी बुझै छियो जहिया से बाप माय मरले तहिया से तू त एको बेर फोनो नहीं कैला घरहु नहीं अइला आय ले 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 हमरा एको बेर बजेबो नहीं कैला से हमहु अइती ले ना। अब कथी करबी हमर परिवार दै छी कथी है एमे वएह हो चूड़ा मुड़ी लाई सब देने बहुते हो एते कैला लैला त ले आई दूध देल को भैंसी के दूध। ठीक है चला बैठ हम खाना बनाबी छी अभी बनते है यार। आ इधर बहिन के लाते है दही जे छलै ने तोरा ला पोरने सब छड़ा तोर भतीजा जो डेरवा लबर लबर क के उमे से खा लेलकै। खा लेलकै त की भले अपने भतीजा खेलकै ने तै दुआरे बहिन एकरा घरे ये पोर लिए बुझली दही ले इधर धर। बाप रे बाप ले बहिन कथी खाना पीना के झमेला ने पड़ छे हम पहुंचा देला अब ने ई एते दिन के बाद अइला केहन बात बजै छ खा के नहीं जेबा कहै छले मेहमान बोलबे पबनी में क्लास लगा नहीं एला नहीं आलिया कंपनी छुट्टिए नहीं देलके ओकरा कह न कते दिन भौली गेला हे हमरो त बिगट वाली के भाई आइली बुझलिए ओकरा कहली रह जाए त रहते अब नहीं बुझै छी परोठा में की देते की ल लेते भाई के शंखा मारी तोरा बहिन है हम अलियो तोरा देखलियो बड़ा खुशी लगल आबित रही हा दुए दिन पर ये की कहै छै हमरा त बहिन तोरा देखै छी त माया लगैत रहे आप कथी कहै छै ले हम जाइ छी नहीं काना चुपा हमरा अपने टेंशन होय तू सब साफे हमरा त्याग देने छ। नहीं बहिन एक पल तोरा से हम दूर नहीं रह चाहै छी लेकिन हमरा परिवार मिल गेलो बहिन तेहन हमरा त ढेकी में जे कूटे ने चावल के तना गुंडा अलगे निकाल जाए चावल के हम कथी कहियो आप सबके घर ने ओने होय चुपा नहीं काना ले हम जाइ छी। ठीक ला तो फोन करित रहे फोन नहीं लगित रहे केहन तोहर मोबाइल हो तोहर नंबर देखी त काट दे फोन। ठीक ला न त तू करिया ने चोरा के फोन होते ले बन जाइ छी ला जा। हमर भैया के त माया है हम त कहै छली नहीं है हमर बाप my मर गेलै त हमरा नहीं मानी हमर भैया लेकिन हमर भैया के त तेहन घरे वाली भली धोछियाई के बेटी नंगटिनी केहन भइल बजर खसौनी केते हमरा भैया के दुख दै हवा हमरो नहीं देखा चाहे धोछियाही के बेटी। अब जे सिस्टम है के भाई बहन के पबनी तिहार में से फर्ज पूरा कर दिलिए। अब जाइ छी टेम्पू वाला नहीं मिलो चाहे मिलो आप तैसे मतलब नहीं खाली हाथ से आप चलि जाब तखन तऽ सामान छलै भारी जाइ छी आप कहाँ के को देखी चन्ना में कतऽ सब घरे में उज बनेरा करै है देखी तऽ झिमनी घिउरा के बिया तखनो हम गेलियै भोरे ओहिना के ओहिना धाइले भोर में हम छोड़ि नहि छलियै। बिगट वाले बिगट वाली है हां एने आब तऽ चलि एलियै देखू तऽ ई सब एना फेकल है धिया बीच लै छी बीच लै छी कुछ समझ में माने तखन तऽ अहाँके भाई आयल तऽ घरे में बतियाइ छियै तो कथी करू भाई जने अपन बतियाओ दुख सुख नहीं तो कथी करू अहाँ गेलियै तऽ अपना बहिन से नहीं बतियेलियै तऽ बतियेलियै हम गेलियै पुगा देलियै चेना कामस करऽ के ने आइ भाई रहते हमर कहलियै अब बाजार से मांस आनि देते नहीं होता है तऽ हम तखन तऽ नहीं मंगेले बेटा के जेतै लाबै ला हमरे पर छोड़ि दै छियै नहीं हम जेबै लाबै ला हम जे लाबै ला हमर भाई जेतै लाबै ला तोहर भाई हो अपन तऽ तू मंगा कर खिए ने ने तो हमर भाई अपन है तो के कहे दोसर के भाई है रे हमरे भाई है हम जब बाजार से आने के हमर भाई दे होते दूर से आने ला गोर नहीं दुखाए हमरा भाई के एना कर न खून पूरे चूस ले हमरा देह में के तू चूस लियो कहलिए जब आनि दियो जल्दी ले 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 आनि दै छियै हम जो ताले है कथी भात उत कर दो। हाँ भात बनवे मसाला पीस के रखा हाँ ठीक। बोलही ना रे कथी नहीं कभी अपना से बना ले वीडियो मंगल के तिला संक्रांति है कह। हाँ तो इहे भोरे भोरे सब कोई उठ के नहा सोना लेब आ दही चूड़ा तिल के लाए मुरही के लाए सब कोई खा लेब। आ हमरा ला तू लग कही हमरा घरे होते तेला हमर कनिया नहीं रह गेली होते। हैप्पी तिला संक्रांति, हैप्पी तिला संक्रांति। नमस्कार। एवरीवन।